ब्लाउज लाल पीला हरा नीला बैगनी आसमानी आओ आओ ये बाटा बहन सब ये गोरकी ये ब्लाउज लिया ने हे आए के कहै छी देखिए तऽ सब तीन हो से केना के दाय के दाय हे लिया ना सब साइज के ब्लाउज रखने छियै हाँ 100 रुपये 50 रुपये जेहन ताकबै तेहन। आउ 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 आउ। नहि लेबै? अच्छा, कोई बात नहीं, अबै छी हमर से तऽ। एगो लेबै? हलिया लिया लिया जा जा जा, अहाँके लिए सिर्फ 50 रुपये, 50 रुपये। आउ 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 लिया। ए बाप खाउ की सब मजाक करै छल हमरा से, यहाँ टाइम पास करबा दै है। एक भरि दिन से एकोटा नहि बिकलै हन। केकर मुँह देखलियै, केकर नहि? आ फिर जेबै घर वापस तऽ कनिया चार चोरी के मारि मार। ये चाची, ये ब्लाउज लेबै? ये एमरो कोई नहीं है एखन। ये ब्लाउज लिया जा। ये ब्लाउज लेबै? आ देखिए देखिए देखिए, है रंग बिरंग के ब्लाउज है। देखै छियै, लाल है, नीला है, आसमानी है, तेहन कलर तेहन ब्लाउज। जेहन अहाँ साड़ी पहिरने छियै ओहने ब्लाउज रखने छियै। ज्यादा महंगा नहीं है, 100 रुपया से लऽ के 50 रुपया तक। कहू, कते वाला देब लेबै? 200 टका। ए, अच्छा, लिया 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 लिया, ए लिया। ओ अहाँ काल्हि पैसा दऽ देबै। नहि लेबै? अच्छा, अबै छी उम्हर से, अबै छी। सब बपखौ की सब तेहने हकन, सब टाइम पास करबा दे। हे भगवान, केकर मुँह देखलियै? सियाज झाड़ लेली, पेन्ह लेली साड़ी, लाली लगाई लेली, रूपवा सवारी। एगो होखे त पिछवा से चुक राजा जी, ए राजा जी। हाँ हाँ बाहर निकली ना। कहू ना, की कहै छी? अरे एगो होखे त पिछवा से चुक राजा जी, लगाई दीही आहा लगाई दीही ओहो। चलिया के हुक राजा जी। आहा लगाई दीही चलिया के हुक राजा जी। आइए। आ? अहाँ के देखै छी बेरी बेरी खाली चोली के हुके टूटै है कर हैं। कहै छी जे नयका ब्लाउज लऽ लिअ तऽ नहि, खाली पुरना के शीशी के शीशी के पेन्है छी हैं। अहाँ कीन देबै तब ने हम लेबै। चोली जब लिया, अहाँके पता ये कि चोली। जे अहाँ के हम अरे नया नया राजस्थानी चोली। अरे लाल, बाप रे बाप। हरा, पीला, आसमानी, ये बैगनी, नीला। बुझाइ चोली वाला मर्दावा बहुते दिन जीते ना। सहिए कहलियै अहाँ। देखिए, अखने नाम लै छलियै कि हमर कनिया के पुरना पुरना ब्लाउज है जे चोली के हुक टूटि जाइ है, तें दऽ कहलियै नयका देखियौ ब्लाउज लऽ भैया, लितियै। अहाँके चोली के हुक टूट जाय हा आ हमर चोली के नहि, हमरा कनिया के चोली वाह के। वाह वाह वाह, बात सही पकड़ हाँ, लिया। हाँ, हाँ, हाँ। आ हमर चोली जे पहिरबै हाँ। तऽ केतनो उठा के बाजार में नहीं टूटतै। नहीं टूटते। बाप रे, धागा एते मजबूत हतो चोली के? हाँ, नहीं हाँ। कल देखा देखा। हाँ, देखा। ए ओहि बहु पोता के की पता जे केहन केहन चोली के हुक तहाँ एके धक्का में तोड़ दै छै। से तऽ तोड़े दै छै, लेकिन एकर कहीं धागा कहीं मजबूत होते चोली वाला। देखियौ ने, देखियौ ने। देखियौ। हाँ हाँ कोन कलर लेबै? आइ हो, तोहर नाम की है? हमर नाम है मनसुखा चोली बाला। तें दुआरे तोहर मन सुखल है, मन के साथ साथ तोहर गालो सुखल है। कहिया भैया, राज के बात। जा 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 जा। राज के बात है, हमरा बताबै छै कान लाबा। की? अहाँ ओनी भऽ जाउ। हाँ, की कहिया, बड़ दुबरायल पड़ा। तोरे जैसा हम छलियै। कोई ने कहावत में कि बहु धकरिया सै लकड़ी। से हमरा भऽ गेल, बहु मिल गेल धकरिया, हम भऽ गेली लकड़ी। ओ हो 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 हो। हाँ। चल। चोली, हाँ। कोई चोली बात साथ नहीं। साथ हमहूँ फैल ये गेली। आँय। एना करू ने तऽ अहाँ लिअ ने जे लैके है से, हम आबै छी चौक पर से अंडा लेने। ठंडा कते लगै है खन। सुनू ना। की? पहिले हमरा चोली कीन दिअ तब जायब। आ कीन दै छी अहाँके जे चोली में से ये। पसंद यौ। ये। सुनू। हाँ। हमरा कनिया के बढ़िया से नाप लऽ लेबै, ऊपर के 32, नीचे के 36 आ बीचमे की 24, बुझाता की ना? बुझलियै? ए, 24 से लऽ के 40 तक के नाप हम पूरा लऽ लेबै। हाँ हाँ बढ़िया से इंची टेप भिरा के नाप लऽ के एकदम फिटिंग ब्लाउज रहे के चाही, जकर पहनते तऽ कहते हाँ। ए, पहले ते ना एकदम झक्कास लगतै ऐश्वर्या राय के तऽ। अरे हमर ब्लाउज तऽ कतऽ कतऽ ने चलै है। से तऽ से तऽ से हमर से आम ने एहन एहन ब्लाउज आनि कऽ दै छै, देखै छियै, चलै छियै रोड में तहुना कए गो छौड़ा बेहोश भऽ जाइ छै। ए, छौड़ा बुढ़बा तक बेहोश हो रहल हमर ब्लाउज पहिरबै तऽ। सुनू ना, हम जाइ छी चौक पर से अंडा लऽ के आबै छी की, ठंडा देखै छियै कते बढ़ल जाइ है। सुनू ना। की? जल्दी चलि आयब अंडा लऽ कऽ। जल्दी यूं गेली यूं एली, तब तक अहाँ जल्दी से चोली लऽ लिअ की, जे पसंद होते से। पाई के टेंशन नहीं लिअ, पूरे कहबै तऽ पूरे हम खरीदब। नहीं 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 नहीं, पूरे लऽ कऽ की करबै? जे देखबै ओहिमे से बढ़िआँ लहक में, चहक में, कलर में, झलर में, डिजाइन में, स्टाइल में हेतै, उहे लेबै की। ठीक है, ठीक है, ठीक है, बढ़िया से नाप लऽ के दऽ दी, हम आबै छी अंडा लऽ के। अच्छा अच्छा अच्छा, ई बताओ, अहाँके कलर कौन सा पसंद ये? हैं? पहिले देखऽ तऽ दिअ। देखिए। जे बढ़िया कोन छै आँय ये देखबै ये अहाँके घर में दियादनी उयादनी ननद सब नहीं है? हमरा घर में? हाँ। ना। अहाँ छी अकेला? हम असगरे छी। ओ। बुझाइए साइज तऽ इहो ठीके यऽ। अच्छा मने हम नाप लऽ लेबै, अहाँ कलर पसन्द करू ना। सुनू ना। हाँ। कलर इहे रह दियौ, एहिमे ई। दिलो देल छै, ओइसे भी जते दिलदार अयतै दिल वाला ब्लाउज देख कऽ फिदा भऽ जेतै। लाल में पियर में इहे ब्लाउज लेबै। एकर रेट कहू। पहिले नाप लिए जाय, रेट तऽ बात बाद में तोड़ मोड़ तऽ करते रहबै। यौ हमर से कहबे कलक ना नाप के साइज, तऽ आब अरे ककरा वो नाप मुंह लेबै? से कहलकै है ना, हम जब तक इंची टेप से नाप नहीं लेबै तब तक ब्लाउज के साइज के पता केना लगतै कोन सा साइज ब्लाउज के अटे है अहाँ। चलू चलू घुमू एम्हर घुमियौ। यौ यौ ओन्ने किया नाप लेबै अहाँ? देखियौ। बाँहि नापू, बाँहि नापू। अरे बाँहियो नाप अरे लेबै। घुसेबै बाँहि में ना। अच्छा लो। ला, ला, भौजी कथी लै छियै ये? आ। ब्लाउज लै छियै। आय। 14। भौजी, आय। हमरो एगो चोली कीन दियौ ना, हमरो बियाह होतै तऽ हमहूँ ने पिन्हबै। अच्छा, अच्छा। आ, हाँ, 12। ठीक है। हाँ? है? रे सरदुआ, बाजार पारुआ रे, कोन की वाला? ना अपने लिए आबै छै, ना अपने लिए आबै छै रे बाजार खसुआ रे। है, है, आम मारे की छै? है, एना नाप लै छै, एना नाप लै छै, हैं? देखियौ, बाजार पारुआ तै जब तक हम नाप नहि लेबै तै हमरा पता कोना चलतै कि केना अटतै। रे बाजार खसुआ, नाप जे चोली के लै छै तऽ एना के दूर से लै छै, एना के, एना के, आ एतऽ से बुझाइ छै जे अंदाजे। आ तू जे हमरा एहिमे सटा के लै छी रे, बाजार पर तर मार, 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 भेजा बला। चोली बेचै ए भगवान। अथी ए, लै मारे ए, आबै छै। हाँ? देखो, देखो, देखो। चोली बेचै छी कि तू मौगी सबके? आइ गे बा। ए, की भेलै, की भेलै कनिया? आइ, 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 आइ। की भेलै? आइ। की भेलै? ई बहक पता चोली बेचै लए एलै बाबूजी। हाँ, तऽ आ की ना? चोली- की वाह, बा? वाह, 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 भौजी। किनलियै, पसंद करियै नहि कहू, चोली नहि के। आ तब ई बहक पता आइ। हमरा एना के नाप लै छै। जा, जा, ये। सरदवा टुनकी वाला, टाटी वाला, हेजा वाला, मरकी वाला, हैं? कथी समझ के रखली यऽ? कथी? की कैलक? हमरा नापै लए आबै छौ भौजी, ई कोन आदत भेल? रे बहक पता। मार, मार। चोली किनलियै, हम चोली ए, किनलियै। सब पर हाथ अरे दै छै। बाप रे बाप, कथी केने? ये, ये, हे, यौ, अरे तोरी बहिनी। ए, आ, आ, ए, ए, हे बाबा, हे बाबा। ए, सुन, सुन। हाँ, की सुन? ओ, की सुन? बेचै लए आबै छै तऽ इंसानियत से बेचू, ठीक छै? ए, लोफड़ा, तें ने एकर चोली बिकै हेतै निकाल भौजी। एतऽ से, एतऽ से निकाल बहक पता। निकाल एतऽ से। निकाल। पैसा। कथी के पैसा? आइ, पाइ दे, कथी के दे, पैसा रे? पाइ दे, दे। कथी के पैसा रे साधुआ? निकाल तू जे छुलही से एकर दाम नहि छै, एकर महूत नहि छै रे बहु पता। रे एहि पर तोरा पता छौ करोड़ों के संपत्ति बेटा वाला अथी फ्री कऽ दै छै। हाँ? आ तू छू देली फ्री में? भौजी, छुली किया जे तू ब्लाउज लऽ लेली पैसा? देखियौ, लगे, यही हम गरीब दुखिया नहीं, आदमी हम छी। नहीं लै छी। एना जे लऽ के भागि जेबै तऽ बौ हमरा चार चोरी के मारि पहिले मारत। तऽ हम चोर चोरी के मारि मारब। अखन जे हमर बेटा आबि जेतौ ने, हाँ, तऽ बुझही जे ई एतेटा जे शरीर छौ ने से एतीटा भऽ जेतौ। हाँ, बड़ गुंडा छै। हाँ, देखऽमे हट्ठा कट्ठा छै, गोट चिट्ठा छै, हाँ, एना मोटायल छै। हाँ, देखलियै हन। पटेक अंडा लाबै गेलै हन। हाँ, बाबू हाँ, हौ। ताहि लऽ कऽ निकलियौ एहिठामसँ। सुनऽ ने। ओकरा जे पता चलतै जे हंगा के नाप लेलही, हाँ, खतम छै। सुनऽ ने। बाबू, हमरा- कथी फुसर फुसर है, करू? तऽ फँसि गेलहुँ। हमरा एगो चोली, के तऽ- चुप रह ला। एगो हे चोली भगवान। किन ने, हम बियाह में पिन्हबै। लिअ, लिअ जे पसंद ले, यऽ से। जो। साल, निकल, निकल एहिठामसँ, जते जल्दी हो ए, पैसा। कथी के पैसा? रे, जान कथी के बचा, पैसा? केहन जान पैसा? बचा ना। वहाँ पता ज्यादा ये इधर उधर करबी ने, घिटर पिटी। निकल, निकल। सब उतार के रख लेबो अखनी। समझ गेली? हे भगवान। जो, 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 जो। कतऽ आके फँसि गेलहुँ हम, कतऽ आके फँसि गेलहुँ? फँसि गेलहुँ। रे कुत्ता कमीना, टाटी वाला, फौती वाला, हेजा वाला, मरकी वाला रे सराधुआ बम पोता। एक चीज तू चोली बेचे छ तऽ सिर्फ चोली बेचे से मतलब रखिए, छौड़ी मौगी के जे टच करे से मतलब रखने छी। आइ हम छोड़ि देलियो, हमरा जगह पर जे दोसर को रहतो तऽ के भरता बना देती, बुझली? कहै छौ ने जल्दी निकलि जो, निकलि जो। रखू ने एकरा, कखनी हम अपना से भेंट करा दै छी, रखू ने एकरा। नहीं, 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 जा कनिया, दिया, कनिया, जा दिया, जा दिया, जा दिया, जा जा दिया। जा ना। बाप ने मर जा के हम यहाँ धंधा करब हम। ठंडा में धंधा नहीं करब हम। अंडा खियाई देख। तू राजाई। जा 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 जा। देख। कहाँ जा चाह चोली वाला ले लिए, क्या टा पसंद के लिए चोली? भैया सब चोली लऽ लेलकै हन उल्टा बड मार मार लगा पैसा ही नहीं दैया कहियो तो। जा जा। मार मार लियो किया मार लियो सेहो कही हमरा से के हैं? अरे चोली दह ना पसंद कऽ ले लेलियै कि नहि लेलियै? सुनू ना। की? देखियो हमरा ई चोली पसंद आइले रहे, एमे हाँ। दिल छै ना, तीन तीन गो दिल छै। अच्छा। त हम ई ललियै पसंद कर के। हाँ, ई हाँ। बम पता चल के नाप लेगा तब ना देगा चोली। हाँ त नाप लेते तब ना देत। आयो नापै छै त पीछे से ना नापै छै। हाँ। आ ई बम पता हमरा एना के नाप लेलक। हाय हाय हाँ? हाय मर्दावा, हाय मर्दावा। कहलियो भाग जाय ला आ भगला नहीं, आप आप कुटा गेला तो है बदमाशी करता है, बदमाशी करता है। हाय मर्दावा, केना चोरी नाप लेल है? देखो भैया। हाँ। हमरा हमरा बतावा, हमरा बतावा। हां ना नाप के बतवा, हला पकड़। देखो भैया, हमरा नाप के बतावा। पहले हम एकरा बाजू के नापलिए। हाँ, बाजू के ठीक है लेलिए। ना? हाँ। बाजू के नापे के बाद साइड के नापलिए। हाँ, हाँ, साइड के बराबर। लेलिए। दर्जी नाते ना नापे हाँ, है। नाते नापे है। आ, फिर हम एना के नापलिए। त कथी भ गेलै, कथी भ गेलै, कथी भ गेलै? हां। कथी भ गेलै? त ई कौन सा बड़का जुलुम भ गेलै? अरे तै खातिर अहाँके कनिया हमरा आ ये चार नापतै जोड़ी एना के कऽ के त मार हमर मारलक। एना कऽ के नापतै नै, सीना नापतै नै एना कऽ के। हाँ। बदर परुआ, तू ना, तू नाप के देखियौ, देखियौ। देखियौ, नापि लेलियै, भ गेलै। देखियौ, हाथ देखलियै? भिरलै नै, हाथ भिरलै नै ओहिमे। जा त दर्जी रहतै त नापबे करतै ना, कनी मनी चलतै ना। कनी मनी किया चलते? सरकारी बटन है जो जो आया सो टिप दिया। ए भैया, एना थोड़ी नापल जा है। केना नापै? बतबै छियै, लाउ फिता। एना नापल जाय, एना नापल जाय, एना। तेनाहिते त नापलकै। नै, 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 एनाहिते, एनाहिते, एनाहिते। धर, बम पता, नहीं, तोरा नहीं, धर, धर, धर। जा ई सब। एना नापल जाइ छै, एना नापै छै, एना। अहाँ के जे है बट अथी लऽ के एना कऽ के नापि देलक नै? एना के टिप दिया। कहि के। मार, मार। साला पैंट पैंट भरले, पैंट पैंट भरले। कहीं हाथ त नै देलकै। झाड़ा फिर के नहीं आयल छै। निकल हमरा से, निकल। चोली बेचायल के कथी? ई सब बेला चलल रही। नहि देबै। अके भाग जो हमर बेटा ये त खरियान क देतौ। निकल निकल। चोली बेचायल हे भगवान। कथी करे आयल? कतऽ आके हम फंस गेलो। ये दर्शक बंधु, कतौ अहाँ जाइ छी, कोनो बिजनेस करै छी हम त खून तऽ कर सम्हारि के करब। अगर उल्टा जगह जे हाथ लगेबै तऽ वएह दशा होत जैसा हमरा भेलै हन। ताहि दुआरे कहै छी कि गाँव घरमे जाइ छी कुछो बेचै लए तऽ सम्हारि के बढ़िआँ तरीकासँ बेचू, आ गलत तरीकासँ बेचबै तऽ जेनाहिते हमरा मारि लागल हन तेनाहिते अहाँ सबके मारि लागत।